बाबू, बाबू कमर से मनाबे ना। हाँ, कथी हो? हम जाइ छियै पढ़े, हमरा लेट होल जाइ छै। तऽ पढ़े जाइ छै तऽ जो ना, जो चिकन से अपन पढ़ के सवेरे या फिर घरे काम करे पड़तो। हाँ तो पैसा दो ना सरस्वती पूजा के लागी, सबके दे देने, हमरे खाली लेट है। केते? 600 रुपया। 600? हाँ। तऽ एखुनती न हौ, बिहान हम ले जइहे। हूँ कलाकार छै हूँ, जब कोनो बात करी तऽ हूँ हूँ एक तो चाय वह चाहले सब दिन के। तो तू सब तुरी में खाली लेटे। ओ खाली मतारी बिगाड़ ले हो, बुझले कि ना? हूँ तो हर साथे पैसा रहे छै। ला तो हम जाइ छियै। हाँ तो जो बिहान तोरा दे देबू, ले लिए। तो ला हम जाइ छियै सब दिन। हाँ, लेट जो। होइत रहतै। तो जो छुट्टी हुआ तू चल ये सवेरे। हाँ। न तो लगिए वो हमरे घूमे यहाँ काम करके आओ बउआ। हाँ हो। हाँ जो काम करके आओ, चल जाइए ठीक से आ चल यहाँ। ए केना सरिता बुझाइ छै गेल, रुक ने, एगो बात ही तोरा से करे के आइ गे। अरे तोर पीछा नहीं छोड़बी। देख केना रहै छै तू बजे। केना बजिस, केना बजिस? तू ना पटबै है। तोर मुंह एना देखने छै? हमर मुंह कथी खराब है? नहीं, बड़ी बढ़िया। तोर मुंह बड़ चिकन हो। हां, तो तोरा से केना हमर मुंह बढ़िया है के? बढ़िया हो तब ना ओना करे छै। कहली छोड़ नंबर। हर साइकिल छोड़, दूर रह, दूर भग बात कर। कहली नंबर दे। नंबर मांगे छै, देख छी थप्पड़। तू थप्पड़ देखाबै छै हमरा? कहूं तोरा स्कूल में कथी करছিस हमरा था नहीं कहूं से जाके तोरा बाबू के हम कहि देबौ। जो कह दे तो हमर बाबू ऐसे नहीं के हमरा विश्वास करे के। आ तो सुन ना, कहबू नंबर दे दे ना, कथी भे गेली दुनू के बतियाए? हमरा तोरा से नहीं बतियाए के के। गे हम तोरा से प्यार करै छी त दे न, दे न, दे न, कथी भे गेली? चुपचाप हट, हमरा जाय दे, हम साइकिल चढ़। गे तू केना रहै छै कर दे ना, कथी भे गेली? हम जाइ छी घर, हम अपना बाबू के कहे लागी। कथी तू कहबै त अपना बाबू के? तोर बाबू हमरा कथी कहले? हमहूँ कहि देबू तोरा बाबू के, तोर बेटी स्कूल में फलना जरे एना ना करे, हमरा नहीं मालूम। तो सबूत है तोरा ई सबूत के पूरा पूरा सबूत छौड़ा के लागे जाके कहि देबू घरे। जो कह दे। अभियो न तू देबी? हां हां, न देब। गे सुन ना गे। छोड़ छोड़ के छोड़, लखा वाला के कोढ़ी बा के हमर साइकिल। गे गे सुन ना गे, कथी? रुक जाइ छी तोरा घर, हम तोरा बाबू के कहे लागी। छोड़। गे केना केना रहै छै करे केना ते? करै छै? हमहूँ कहि देबौ। जो कहि दे। तू कहि, तू कहबै त हमहूँ जाके कहि देबू, कथी समझ लेली? लखा वाला के। ते रुक, तोरा रुक, हम तोरा पटा के छोड़बू। बाबू। हाँ। एने बता। कथी भेल हुआ? हाय। पुरान धनी के चाचा के बेटा ना मन्नू। हाँ। से हमर रास्ता में छेड़छाड़ करैत रहल। तोरा? हाँ। अरे वही चो हमरा बेटी के छेड़छाड़ कर तू बाजू अभी हमर पामर ना देख बुझल के या आ जा छी सार के आ हम टंगरी धाके जहां पर तहां बीच एगो चिड़ चिड़ देबै। जा छी ओहि रमजान किया के ओकरो कह देबै, तू अपना घर में तो अपना बेटा के न सतबै, तू तो अपना बेटा के साथ न तो साल के जिहा पाबू तिहा हम सोच चिड़ देबू। हम आ घर में हम आगे फूंक देबौ, छोड़बू ना हम। चल भाई, तू कहाँ जाय छै? चल, तू कहाँ चुके? जहाँ भेटे सारा चल, तब अपने मत कट गए। ए ए ए साले मुखी के की भेल रे हमरा भी? साले ओ काला पिता के के चप्पल में मार। सुने ना। तू की भेल साले? ए हमरा की मालूम? की भेल? कथी भेल? हां, तू अपना बेटा के कहना सकती छै? हाय हो, की भेल? की भेल? हां, आ उनटा बच्चा की भेल? दुइया चप्पल में तो हम सुने ना, स्थिर हो आही रे, अस्थिर हो ना। की भेल? चप्पल धारा नीचा पहिने। चप्पल धारा नीचा में। धारा, हां। की नीचा भेल? में की भेल? हां। हां। आ तोहर बेटा, हाँ। हमर बेटी जा छै ओहि स्कूल में पढ़े, हाँ। तो तोहर बेटा मनुआ, हाँ। वो हमरा बेटी के केना छेड़छाड़ करे छौ? हमर बेटा? हाँ, तो तू हाँ ना तो क्या कर दो? आ साले के घरे खाई नहीं देबी तक मार मार के हम भेंट करा देबी आई। भेंट करा देबी तू? हाँ। तू ही भेंट करावे चाही? हाँ, हम हम अपना मार बेटा करे के चाहे भेंट बड़ी करा मार देबी। मारबै। साले के तो हमको बड़ी मार मार। काट दे बुझी है पाबूती है खुंडी खुंडी। सुन, आबे दे हो ओकरा, तत मार मारबै कि आई भेंट हम करा देबै। आइ दिन से तोरा बचबी के न टोकतो। से खेल के ले न तो घर में आगे फूक देबो, बोले कि ना? ओते न पिता भैया, ओकरा हम समझा देबै। न पिता। आई ओकरा तत मार मारबी के भेंट करा देबी आई। हाँ तो जो हम आबे दो साला। हम पाबू तो खुंडी खुंडी काट देबो, तब है जो है ना है। सुना भैया, ओते न पिता, वो आबै छै तो ओकरा तत मार मारबै, भेंट करा देबी, बुझला? हाँ। जा तू, हम ओकरा खेल के ले हम जाइ छियौ मैं। हाँ, खेल के ले जा। कहाँ गेल ई न गेल। साला भरि दिन जेतरे पेतरे घूमैत रहे, जेकरा न टोके के न बजाबे के साला तेकरा टोक टाक कैलक। आ जे काम रहली तऽ कहैए न हमरा भूत न होत। दुलार भैया के बचबी के कथी कहले रहली न कहले रहली, रास्ते पर हमरा जूता चप्पल देखाबे आ साला के नजर न अबैया। कहाँ गेल न गेल, आई अते तो मारते मारते साले के आइए दिमाग हम आई ठंडा कर देबे। कहाँ गेल न गेल, जे काम न करे के से काम करी। मारते मारते हम एकरा जेकरे से न तेकरे से बोली बात हमरा सुन भी रही। साले अबै छै तऽ मारते मारते आई एकरा गर्दा ही छोड़ा दे। बाबू अरे आय तू कहाँ गेल रहले है? घूमे रहली गे। घूमे गेल रहले तू? आय तोरा जे काम न करे हो दुलार भैया हमरा पैर पे देखल। तू कथी भेली हो? ए तोरा आइ रे दुलार भैया के बेटी के कथी करलही? हम का कुछो कहली? न किछो करलही। केना हमरा दुलार भैया कह रहल हमरा बेटी के छेड़खानी केलक, जूता चप्पल हमरा पैरा पर देखलक, हमर इज्जत के माटी में मिला देबे तू। का उ रहली रास्ता में, अभी तो हम ओए में आ गेली, ओकरा कुछो न कहली, साइकिल गुर करते रहली। किछो न कहलही? ना। ये नहीं आई, यहाँ बैठ, आई बैठ, आई बैठ। आई दिन से ककरो किछो कहबही? हैं? ना कहबै। दुलार के बचबी के किछो कहबही? ना कहबे कुछो। हैं? तो थूक धऽ के चाट, थूक धऽ के चाट, तभिए तोरा छोड़बो न तऽ आई मारते पैना से हम आई चनहत्था झाड़ देबो आई। धर धर रही धर, थूक थूक धऽ के चाट चाट। न चटबो। चटबे कि न तू? आब ओना न करबै। चटबे कि न तू? चटबे। इज्जत हमर माटी में मिला देलक ई। जे काम कहबो करे के से ना, भैंसी के कुटी काटे के है, अथी करे के, तो उ न कटी है आ छेड़खानी करे जे मुदा हमरा भीतर ना ई काम होत। दोसर काम कहतो हम न करबे, घर के काम न करबे, आ उ कह के तोरा कोन फायदा मिलू? हैं? हम न कुछो कहली ओकरा। मंगनी में तो मार खाइ छै। हैं? धर तू चट। आब न चट। करबे कुछो। न करबै। आइ दिन से कहीं खिलाफ चल अलो ना, कोनो जे कहलको हमरा टोकल का एना एना कहलक तो तोरा चरसन नाप देबो, सीधे जे न तू गोर हाथ तोड़ के बैठा देबो। घर ही रहिए बैठल आ खाई रहिए, बुझले? जो काम कर, कुटी काट काट कुटी, न त बने बन हम फोड़ देबो आई। अहिया रहै छी न त एक मुट्ठी काटी आ भागि जइहे सुरदानी काट। हम दोसर काम करै छी आ न रहतौ कटायल तो तू बुझी। रोक आब रोक। सार के बेटी के आप देखो, अभी हम हमरा मार के अलके साले के हम तोरा छोड़बू ना। आब रुक, हम मार खैली तो खैली, आब तोरा हम देखो अभी हम बढ़िया से। और हमरा बाबू से मार के भेली, रुक हम तोरा देखो अभी। आब कटाई दे हम कुटी। आब हम जाइ छी, आब भे गेली। गे गे सुनता तो हमरा बाबू के कहि देलियै। हाँ रे, कथी मारलक से? आगे सार हरामी, केहन दोगली छै तू गे। केना तो केना तू कहि देलियै हमरा बाबू के गे? हम तऽ कहतो नहीं तऽ तेन हरकत करै छी तऽ लजबी जावते मारलक, तेन हरकत नहीं छोड़ै छै। रुक, तोरा हम छोड़बू नहीं, आब हम तोरा देखबी छी आब। हाँ, जाओ नी, देखाबै छै। देखबी छी तोरा हम केहन आदमी। हम कहली ओहिने कहै छी, ओहिने कहै छी, साँचो के जाके कहि देलकै। रुक, ई चौरी जैसा जाइ छौ। चल तू। लखवा वाला कोरीबा ओते मारलक तैयो ने अपन चाल छोड़ी कैसन है बाबू। हाँ हो। जरना ना बांधने छु। या बान्है छियो। जरना बांध लिया तनका पगार बांध लिया, हम घास काट ले छियो। घास ले ला। हाँ। त काटल ना त काटला त ताले हम जैसा बान्है छियो आ ताले तू घास काटला बुझला। हाँ हाँ तो हाँ काटा काटा यही सब में सब फिकिर रहे छी। कथी करू, हमरा त माल जाल के पगार धरे के बीच बीच के बांधे के पूरा पता सब कुछ हमरा अथी करे के रहे छै। जल्दी जल्दी बांध। हाँ बौआ गे, हम तो बांध लेलियो पगार, यही से तो होइए जतो है ना। एक तो भेटे छो ना पगार, कथी कहिए कौनो बीच चुन के तो कौनो भे गेलो। बाप रे बाप, जो की ही हूँ। अरे तोरी के पैसो हमरा ई त मार खेबल का एगो दोसरो मर्दाबा तोरे है। कोन ही मर्दाबा चिन्हेबो न करे छै दूर से। रुक आ एकरा देखबी छै आई। बाबू। हाँ बना गेलो, जल्दी जल्दी बना ना चला। तो हमरो बना गेलो, हो गेलो घास। हाँ तो चल ना ता चल घरे कल वो करे के होता घरे बात देखी बहुते बात है, कुटियो काटे के होती घरे। चल हम तनके घास काट लियो। चल गे बउआ। हाँ चल। ई की कहियो हमरा त चल गे बउआ, चल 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 सब बेरियो देखी ना। गे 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 वो जो के हमरा बेटी जोरे के के करिया हैं। अरे रात फुरकत कर चलिए ले तू। तो हमरा बाबू से तो हमरा मार खिवा देली है। चुप न रे। आ उ खेत में के रहलू हैं? अब हम जाके तोरा बाबू के कहियो। ये देखो बाजू का हम बेटी जोरे हम छी आ तोर हमरा बेटी के अथी करे रहला। ऐ बाजू बेटा खानदान के बेटा वो तो हम ओते बाप के हम चपली लेली, हम चपले चपले मार ली जाए आ तैयो बाजू के ठिकाना आबै छै तैयो जाके हमरा बेटी के रहला घेर ले कथी कहल को तोरा ना कुछ पूछत रहली पगार बोकान चलन घर ओकरा घर जाए कहून ओकरा घर जाके कहबे करबै कि बाजू के ताई हम जे ना होते से आई हम कह देबी। हम तोरा दारी के चल के बोलू के हो के कहि के बोलू हमरा के छे हमरा जे करल के हां बोल बाजू के तौनी में गेल आंख में बोका ना पगार बोका चलन आई तो के तोकरा हम अब ना बाबू ना होता ओकरा जब जाले ना बांध के पीट में ताले ना ओना होता हम जा से अब ओकरा घर है। हां पगार बोका ना चलन चलन पगार ला हमरा बोके दे चल चल घर है तब हमरा देखा दे छियै हम चल कुरीबा के होय छली ने चल तो के बौआ चल आई घर बाबू बाबू पहुँच ओकर बाबू रहली हम देखबो न कैलियै पहुँच त लगा जेतै आइ धैल सटका। बच्चा हमर नसीबे बुझाइ छै बिगड़ल। बच्चा हमरा खाली मारे खाइ के लिखल बुझाइ छै जो ही जतरे मार खाइ छै। दूर छोड़ हटा एकरा।